लड़की सबके ढोरी देखला से हमरा सबके पेट नहीं भरती दोस्त। पेट भरे के लागी पैसा कमाए पड़ते पैसा। बहुते साथी सबके टिकटॉक अकाउंट में पैसा आयल है, लेकिन केना निकालते, कौन तरीका से वो पैसा रिसीव करते थाहे नहीं है, और वो पैसा वही में होल्ड पड़ल है। बहुते साथी सब तो ये न है जेकरा टिकटॉक आईडी पर पैसा आयल है लेकिन बैंक अकाउंट एड नहीं कईने है, ताहि के कारण से ओकर पैसा होल्ड में है। जब अहाँ के आईडी पर पैसा कमाई होए लगे छै त टिकटॉक कंपनी अहाँ के बैंक खाता नंबर मांगे छै, लेकिन अहाँ सब नहीं दै छै। अहाँ सबके थाहे, अहाँ सबके पते न चले छै केना के बैंक अकाउंट ओहि में ऐड कयल जाय। बहुते साथी सबके आईडी पर पैसा आयल है। टिकटॉक चलबे छी बहुत खुशी के बात है, लेकिन साथ साथ कुछ पैसा कमाबे तो उ और बढ़िया बात है दोस्त। हम अभी तुरंत लाइव आ रहल छी और लाइव ज्वाइन करू, हम सब समस्या के हल वही लाइव में करब। अहाँ के प्रत्येक क्वेश्चन के हम आंसर लाइव प्रूफ के साथ देब। जल्दी से जल्दी लाइव ज्वाइन करू साथी सब, अहाँ के हर समस्या के समाधान हम करे के जिम्मेवारी लै छी।